प्रणाम, हम प्रियम झा। प्रणाम, हम शिवानी मिश्र। अपने सब देख रहल छी गप सखी संग। जेनाकि अपन सबके मिथिलामे एकटा कहब अछि, जखन आबे लग पाँचे तऽ सब पबनी नाचे। लग पाँचेके बाद धमाधम पाबनि तिहार सब आबऽ लगैत अछि, ताहिमे सँ एकटा महान आ प्रकाशक भण्डारसँ भरल दीपावली अबैत अछि। दीपावलीके बारेमे आइ हमसब बहुतो बातचीत करब। दीपावलीके मान्यता की छै, दीपावलीमे सर सफाइ किया कयल जाइ छै, दीपावलीमे की की परिकार सब बनै छै, आ सबसँ पहिले बात दीपावलीमे बम फटक्का सब सेहो फोड़ल जाइ छै, तऽ ओहू सबके बारेमे हमसब आइ बातचीत करब। तऽ प्रश्नक शुरुआत करै छी प्रियमसँ। प्रियम, केहन चलि रहल छै दिवालीके तैयारी? अब दिवालीके तैयारी तऽ बहुत नीक चलि रहल छै। झाड़ झूड़ भेलै, सर्दियो लागि गेल दिवालीके झाड़ झूड़ करऽमे। आ बाँकी हमर छुट्टी सेहो शुरू भऽ गेल छै, जकर हमरा सभसँ बेसी इन्तजार छलए। आ इएह भेलै, कपड़ा लत्ता सभ किनलहुँ हेँ, आरो रङ्ग अबीर सभ किनलहुँ हेँ रङ्गोली बनाबै लेल, आरो आरो बहुत चीज सभ छै। बाँकी कही तऽ दिवालीके जे एक्साइटमेंट छै आ दिवालीके जे तैयारी जे छै से एकदम जोरसँ हमरा घरमे तऽ हमरा दिससँ तऽ बहुत जोरसँ चलि रहल छै। बाँकी अहाँके केहन चलि रहल छै? किएक तऽ अहाँ काजो करै छी, केना मैनेज कऽ रहल छी अपन? किएक तऽ दिवाली एहन फेस्टिवल छै जकरा सभके मतलब पूरा साल अपना सभ इन्तजार करै छियै ने, तऽ अहाँके केहन चलि रहल छै? हमरो जेहन चलक चाही ओहि हिसाबसँ तऽ ठीके चलि रहल छै। फुर्सतो नहि रहैए, एहिठमनसँ जाउ तकर बाद सर सफाइ करू, मुदा कखनो कालके अपन सवेरेके कऽ लै छी। आ एक दिन रहियै मतलब हाफ डे लेने अपन सर सफाइ करैके लेल अपन अपन रूमके लिए, मम्मी बाँकी चीज सब कैये लेने छलखिन हँ। अच्छा, अपना सब दिवाली मनबै छै ने, दिवालीके जे रीति रिवाज होइ छै, दीप सब बरै छै, से सब देखैत आयल छियै, मुदा दिवाली मनायल किया जाइ छै, एहिके बारेमे जानकारी? हमरा कनि मनि जानकारी अइ, लेकिन जतेक हमरा अइ हम कहि दै छी, बाँकी एकरा नीक जकाँ ब्रीफली अहीँ कहब। हम एतेक तक बुझने छी कि पहिले तऽ धियापुतामे ई सुनैत आयल छलियै कि आइके दिनमे रामजी वनवाससँ आयल छथिन तऽ ताहिपर दिवाली मनायल जाइ छै। मुदा बादमे सभतरि सभ रङ्गके बात सुनलहुँ, धीरे धीरे ई सुनलियै कि नहि, आइके दिन राज्य अभिषेक भेल छनि हुनकर, ताहिपर दिवाली मनायल जाइ छै। आ तऽ लक्ष्मीजीके पूजा किया होइ छै? तऽ लक्ष्मीजीके जन्मदिन छै ताहिपर लक्ष्मीजीके पूजा होइ छै। तऽ हमरा एतबे जानकारी अइ, इएह चीज अइ। बाँकी अहाँके हमरा जेना लगैए अहाँ डीपली एहिके बारेमे अहाँ कहि सकै छी, तऽ अहीँ कहू कि दिवाली किया मनायल जाइ छै। नहि, जे बात अहाँ कहलियै से तऽ सच्चे छै, लेकिन एना होइ छै, जखन जे रामजीके आबऽके समय छलै तऽ ओना तऽ लोक पहिलहिसँ दीप जराबऽके शुरू कऽ देने छलै, लेकिन आइके दिनमे रामजीके राज्याभिषेक भेल छै, अहाँ कहबे केलियै, तऽ सौँसे अयोध्या रहै पूरा एकदम दीपसँ चकमक भेल। आ एही दिन समुद्र मन्थन जे भेल रहै तऽ ओहिमे लक्ष्मीजीके जन्म भेलै, आ लक्ष्मी जन्म सेहो पड़ै छै, लक्ष्मीजीके जन्मोत्सव छै, ओहूके लऽ कऽ दिवाली मनायल जाइ छै आ लक्ष्मीजीके पूजा कयल जाइ छै। अच्छा अच्छा, ई तऽ भेलै। बाँकी हम अहाँसँ पूछब कि दिवालीके झाड़ झूरमे कतेक बेसी समस्या? किएक तऽ दिवालीके लेल सब एक्साइटेड तऽ सब रहै छै, लेकिन झाड़ झूरमे सब देह पाछा करैत रहै छै कि बहुत काज रहै छै ने, आ अन्तिममे थाकिओ जाइ छै आदमी बहुते। तऽ अहाँके केना अहाँ मतलब मैनेज केलियै? अहाँ तऽ कहलियै हाफ डे हम लेने छलहुँ, लेकिन तैयो कोन कोन काज सब केलियै? जेना पिछला बेर झाड़ झूड़ करै छै ततेकके सहभागिता एहिबेरके घरके काजमे देखेलियै कि नहि देखेलियै से? नहि, पिछला बेरसँ सहभागिता कभी तऽ बहुत कम छलै। एहिबेर लगभग हमर सभटा काज मम्मी कहबै तऽ असगरे केलकै, हम एकटा अपन रूम केलियै। एना तऽ हम अहाँके 10 बजे अबै छी एहिठमन, तऽ भोरमे अपन हमरा खानो बनबैके रहै छै, आरो किछो काज सब करैके रहै छै, तऽ आब हम जल्दी जल्दीमे केना करबै? तऽ एम्हर खाना चढ़ा देली आ एम्हर जे छोट मोट रैक सब झाड़ऽके भेल, टेबुल सब पोछ पाछ करऽके भेल, से अपन करऽ लगली। तऽ जहिया हाफ डे लेने छलियै तऽ पूरा छज्जी झाड़लियै, पूरा रैक झाड़लियै, जतेक कम्प्यूटर सब छलै सबके पोछ पाछ केलियै, हमर घरमे जतेक डिब्बा डुब्बी सब छलै सबके पूरा पोछि पाछि कऽ खिड़की केबाड़ सब चीज पोछलियै। ओतेमे लगभग जेना हमरा विचारसँ भऽ गेलै तऽ हम अपन काजमे आबि गेली। मतलब शिवानी, अहाँ देखा रहल छी कि मतलब प्योर एकटा मिथिलाके जे नारी रहै छै जे अपन प्रोफेशनल लाइफ सेहो सम्हारि सकै छै आ घरो सम्हारि सकै छै। अहाँ दुनू दिस अपन सम्हारि रहल छी। जेना कहै छै, सब दिन भोरे खाना बना कऽ सेहो अबै छै अहाँके, तऽ अबै छै कते 10 बजेके अराउंडमे अहाँके स्टूडियो? 10 बजे पहुँचऽ पड़ै छै। पहुँचऽ पड़ै, तऽ अहाँ भोरमे अपन काज सब कऽ कऽ खाना पीना सब बना कऽ अबै छी। बहुत बढ़िआँ, बहुत नीक बात। कहि सकै छी आब मिथिलाके नारी छी तऽ आब एते चीज तऽ करै। बिल्कुल बिल्कुल, हँ। आ एहि चीजपर सच कही तऽ एहि चीजपर लोकसभ अपना सबके प्राउडो होइ छै कि चलू बेटी छै, दुनू चीज सम्हारि रहल छै, प्रोफेशनलो लाइफ सम्हारि रहल छै, घरेलू। सबसे बेसी पता है घरमे की सुनऽके मिलत? यदि कहबै छोड़ ने मम्मी, आइ हम काज नहि करै छी, तऽ की कहत? अखनेसँ केने रहबै तब ने बादमे जाकऽ बेसी भार नहि पड़तौ। आब तऽ पहिले जकाँ जमाना तऽ छै नहि कि तू घरेमे बैस कऽ खाली खाना बनेबही, किछो ने किछो करैके तऽ तोरो मन हेतौ ने। ताहि दुआरे घरो कर बाहरो कर तब ने सिखबै। तऽ कतहु ने कतहु एहि समय मतलब मम्मियो सबके भूमिका बहुत रहै छै कि जे हँ, हमर धिया पुता सबके कतहुसँ किछु सुनऽ नहि पड़ै। हँ हँ, बिल्कुल। आ ओहोमे देखबै ने, जेना अहाँ कि घरमे बैसल रहै छलियै तऽ नहि काज करै छलियै तऽ कनिक बेसी ताना भेट जाइ छलै मम्मीसँ। अखन आब कनि मनि स्किपो कऽ दै छियै तऽ कोनो कोनो काज अपने थाकल रहलहुँ, कोनो दिन बहुत बेसी काज करऽ पड़ल तऽ थाकल रहलहुँ बाहरेके काजसँ, तऽ कहियो मम्मीए कऽ देलक। या हमरे जेना होइ छै ने, कहियो हम बहुते इसकुलमे बहुत बेसी वर्कलोड रहल तऽ घर आबि कऽ थाकि रहै छै, सुति रहै छै, तऽ मम्मी अपने उठि कऽ अपना हाथसँ खुआ देलक, तऽ सेहो होइ छै। अच्छा, बाँकी काल्हि धनतेरस बितलै। हँ, तऽ धनतेरसमे की की सब किनलियै? पहिले तऽ हम धनतेरसके स्टोरी जानऽ चाहै छी शिवानी अहाँसँ, कोन भगवानके पूजा होइ छै। आ हम एकटा आरो चीज सुनै छी कि धनतेरसमे दवाइ दोकानके, हॉस्पिटल सबके ओहि दिन स्पेशली पूजा कयल जाइ छै। ओहू सबके बारेमे हम जानऽ चाहब अहाँसँ। एना भेलै, पहिले तऽ हमहूँ बस सुनै छलियै कि धनतेरसमे पूजा होइ छै। ओना लक्ष्मी गणेश जीके सेहो लोक पूजा करै छै, लेकिन स्पेशली धनतेरसमे पूजा अहाँके धनमन्त्री भगवान छथिन, हुनकर पूजा होइ छथिन। भगवान कहबै, आब कहबै कोन भगवान छथिन, हिनकर नामो तऽ हमसब ज्यादातर नहि सुनने छी। देवता सब छथिन ने, हुनकर वैद्य छथिन ओ। हुनको जन्म अहाँके समुद्रे मंथन समयमे भेल रहै, अमृतके घैल लऽ कऽ आयल छथिन। जी जी। तऽ जखन कोनो देवता सबके किछो समस्या होइ छै तऽ ओ वैद्य देखै छलखिन हेँ, आ एखनो देखैत हेथिन। तैँ हुनकर जे स्वास्थ्यके लऽ कऽ ककरो कोनो समस्या रहल तऽ ओहि भगवानके पूजा केलहुँ। आ ओ औषधिके प्रधान छथिन, चिकित्सक छथिन, तैँ ज्यादातर अस्पतालमे होइ, क्लिनिकमे होइ, चाहे डॉक्टरे सब होइ, धनतेरस दिनके ज्यादा पूजा करै छथिन। आ हम एकटा चीज देखै छलियै जे हमर बाबा जे छथिन से कहियो दवाइ खाइ छलखिन हेँ तऽ ओ हुनका दै छलियनि हेँ हाथके दवाइ, तऽ ओ चप्पल खोलि कऽ किछु मन्त्र पढ़ि कऽ तकर बादमे दवाइ खाइ छलखिन। तऽ ई चीज अखनो तक हम हुनका देखै छियनि। आब तऽ बहुत बूढ़ भऽ गेल छथिन ओ, लेकिन तैयो अखनो जे खाइ छथिन तऽ ओ तहिना कऽ दवाइ खाइ छथिन। तऽ हम पुछलियै मम्मीसँ जे एना किया करै छथिन, किएक तऽ अपना सब कखनो कहियो मेडिसिन खाइके जरूरत पड़ल तऽ ओहिना अपना सब खा लै छियै। तहन हमरो सुनऽ लए भेटल कि ओ भगवानके मतलब समझि कऽ हुनका मतलब प्रार्थना कऽ के खायल जाइ छै ताकि हम जल्दी ठीक भऽ जाय ताहि लए। कि आब तऽ बुझलियै ने कि भगवान सबके वैद्य छथिन, तऽ जखन भगवान सबके ठीक कऽ सकै छथिन तऽ अपना सबके किया नहि करथिन। जी जी, बिल्कुल। तैं लऽ कऽ भगवान धनवंतीके आइके दिन पूजा कयल जाइ छै। अच्छा, अहाँ धनतेरसमे की सब किनलियै? धनतेरसमे ओना तऽ कहै छै झाड़ू बारहनि भाड़ा बर्तन सोन चाँदी से सब कीनऽके चाही, तऽ हम तऽ नहि, लेकिन मम्मी किनलकै। हम देखलियै घरमे हमर नवका झाड़ू एलैए, नवका बारहनि एलैए, बर्तन एलैए, आ हँ, गोल्डो किनलखिन हेँ मम्मी। तब ई जे होइ छै नॉर्मल जे किनाइ छै सएह चीज सब किनेलै। बाँकी अहाँके घरमे की किनेलैए? अच्छा, ओ तऽ हम कहबे करब, ओहिसँ पहिले हम अहाँके एकटा चीज पूछै छी। आइके दिनमे झाड़ू बारहनि किया केनाइ छै, तकर विषयमे बुझल अइ? झाड़ू बारहनिके सेहो लक्ष्मीए जी मानल जाइ छै, कियाकि हम जेना सुनै छी झाड़ू बारहनि सेहो लक्ष्मीए जी छथिन। हुनका हमरा सब देखै छियै कि हम तऽ धियापुतामे घर तर बाहरै छलै तऽ बारहनिमे पएर पोछि लै छलै, तऽ मम्मी खिसिया जाइ छलै कि बारहनिमे नहि पएर पोछऽ पड़ै छै। तऽ हुनको बारहनो झाड़ूके लक्ष्मीए जी मानल गेल छै, ताहिपर किनाइ छै। बाँकी देखियौ, हमर जहाँ तक हमरा जानकारी अइ, अपना सब दिवालीमे सर सफाइ करै छियै ने, पूरा एकटा एकटा कोनाके साफ करै छियै। किया साफ करै छियै? दिवालीमे लक्ष्मी जीके आगमन। हँ, लक्ष्मी जी साफ जगह पर मात्र अबै छथिन, गन्दा जगह पर नहि अबै छथिन, ताहि पर। हँ, तऽ अपना सब साफ कथी से करै छियै? झाड़ू बारहनि से करै छियै। जी जी। तऽ कतौ ने कतौ कनेक्शन लक्ष्मी जी से हुनकर भेलै कि हँ, ई चीज हमरा लगमे छै तऽ एहि चीजसँ साफ केलियै। ताहि दुआरे झाड़ूके मतलब आइके दिनमे किनक चाही, किएक तऽ अपन सबके लक्ष्मीएके रूप ओहो भेलै। तैँ जहाँ हमरा एते जानकारी अइ कि एहि दुआरे मतलब धनतेरस दिन झाड़ू बारहनि सब किनल जाइ छै। अच्छा। तऽ हमरो घरमे झाड़ुए बारहनि किनेलैए। आब बर्तन भाड़ामे खासे कहबै तऽ तेहन नहि किनेलै एखन। अच्छा, ओके। तऽ बाँकी हम आरो पूछब अहाँसँ, लेकिन आब धनतेरस तऽ भेल, आब काल्हि दिवाली अछि। आ काल्हि अब नवका कपड़ा पहिरब, रङ्गोली सब बनायब, तऽ दिवालीमे फटक्का सब सेहो फोड़ल जाइ छै। अरे हँ एकदम, हम तऽ लगभग अहाँके कीन कऽ होइ, चाहे ककरोसँ मांगि कऽ होइ, चाहे कोनो धिया पुतासँ छीन कऽ होइ, कनिक देर लए अपन जमा कैये लै छियै हम। अच्छा, तऽ अहाँके की लगैए कि फटक्का फोड़नाइ सही छै कि गलत छै? कियाकि एहिमे अहाँ देखबै सोशल मीडिया पर हर बेर दिवालीके टाइममे लोक सबके बहुत रङ्गके विचार सब अबै छै। एकटा पक्ष रहत जे कहत कि नहि, फटक्का नहि फोड़ऽके चाही, पॉल्यूशन होइ छै, ई होइ छै, ओ होइ छै। एकटा पक्ष कहै छै कि जे नहि, सालमे एक बेर अबै छै तऽ ठीक छै, कैला नहि एन्जॉय करत। अहाँके की लगैए? हम फटक्का फोड़ैके पक्षमे छी। अच्छा। आब जेना कहल अहाँ कहलियै ने, एखन सालमे एक बेर होइ छै, सालमे एक दिन अबै छै, तऽ ओहिमे फोड़ै छियै। तऽ अपन हम सब दिन तऽ नहि ने हम फोड़बै, सब दिन तऽ पॉल्यूशन नहि ने हेतै, एक दिन हेतै। आ ओना तऽ लगभग अनेको पॉल्यूशन सब सब दिन होइते रहै छै। हँ हँ आर ताहिके लऽ कऽ हम तऽ फटक्का फोड़ैके विचारमे छी। अहाँ कहू, अहाँके केना? हमर एकटा ऑब्जर्वेशन हम अहाँके कहि रहल छी। जेना देखियौ, पॉल्यूशन खाली धुएँसँ नहि होइ छै या तऽ अथीसँ नहि होइ छै। गाछ काटै छै, ओहू सबसँ पॉल्यूशन बढ़ै छै ने। बहुत रङ्गके इन्वायरमेंटल समस्या सब अबै छै। तकर बादमे अहाँके नॉर्मल डेजमे डी जे सब बजै छै, लाउड म्यूजिक बजै छै, ओहूसँ होइ छै। तकर बादमे पानिके वेस्ट अपना सब देखे रहल छियै, दिन ब दिन बढ़े जा रहल छै आ होइते रहै छै। तऽ जहन हरेक दिन ई चीज सब भए रहल छै, तहन अहाँ एक बेर जे सालमे एक बेर दिवाली अबै छै, ओहिमे अहाँके ओहि टाइममे किया लोकसब जागि जाइ छै कि जे नहि, इन्वायरमेंट गन्दा भऽ जेतै, ई भऽ जेतै, ओ भऽ जेतै, एना भऽ जेतै, ओना भऽ जेतै? ठीक छै, एना छै कि हम अपने ओतेक खास इंटरेस्ट नहि राखै छी फटक्का फोड़ैमे, लेकिन अगर केओ फोड़ि रहल छै तऽ हम ओकरा रोकबो नहि करै छी, हम ओकरा ओहि चीजके गलतो नहि कहै छियै, किएक तऽ डेली लाइफमे ई चीजसभ भए रहल छै, कए रहल छै लोकसभ। तऽ एकटा अगर दिवालीके आदमी अगर एहि तरीकासँ सेलिब्रेट करऽ चाहै छै तऽ की एहिमे की गलत छै? हँ, बाँकी ई छै कि आगिसँ करै छी तऽ अहाँ सेफली करू। अहाँ कथी कहै छै, लोकसभके ओहि सभसँ हार्म नहि करू। जेना देखै छियै ने, मतलब अंड भंड जकाँ, मतलब अथी करऽ लगै छै, फोड़ऽ लगै छै, ककरो ककरो लगमे जाकऽ फोड़ि दे तऽ एक दोसरके जराउ नहि, पकाउ नहि, तऽ ताहि तरीकासँ। बाँकी तऽ ठीके छै, जे जेना करै छै अपन तरीकासँ दिवाली मनाउ, लेकिन हँ, ककरो हार्म नहि होइ से, ककरो अथी नहि होइ, ताहि तरीकासँ। हँ, हमरा तऽ लगभग अहाँ जे बात कहलियै, पॉइंटो हमरा ठीक लागल। एना भऽ जाइत हेतै ने, देखियौ, आब एक दिनमे तऽ 500 600 गाछी तऽ नहि कटैत हेतै। हँ हँ नहि, कतौ ने कतौ चाहे बेसी आदमी देखत तऽ नहि जाइत हेतै। आब काटऽ वाला तऽ कटबे करैत हेतै, पानि जियान करऽ वाला तऽ करबे करै छै। ई चीज सबके तऽ लोक देखऽ नहि जाइ छै ने। आब ई बम फटक्का भेलै ने, एहिमे बारूद भरि कऽ बनायल जाइ छै, से तऽ अहाँके बुझले। सबसे बेसी तऽ आगि लागऽ के डर होइ छै, कतौसँ आगि लागि गेल। ताहि दुआरे अपन बुझाइ सब अपन ई सामने आबि जाइ छै तऽ एकरा रोकि देने छै। चाहे अपन सेफली करू, अपन सेफ तरीकासँ अपन कयल करू, सेफ्टीके साथ करू। हँ, बरू लिमिटेशन लगा देतै तऽ ओ कनि उचित छलै, लेकिन हँ, पूरा बन्दे करवा देलकै, लेकिन तैयो फोड़ऽ वाला तऽ फोड़े रहल। फोड़े रहल छै, हँ। अखने बाहरे निकलब, अखने तऽ आब अहाँके धनतेरसके बादेसँ सब फटक्का सटक्का फोड़ऽ शुरू कऽ दै छै। अच्छा, बाँकी हम रङ्गोली बनाबै छियै कि नहि अहाँ? आ कतेक एक्साइटमेंट रहैया रङ्गोली बनाबऽ लेल, बनबै छियै तऽ? रङ्गोली बनाबैके एक्साइटमेंट कहबै तऽ हम लगभग दिवाली आबऽसँ 10-15 दिन पहिले रङ्गोलीके डिजाइन कलेक्ट करऽ लगै छी, कोन बनेबै, कोन बनेबै। ओहूसँ नहि भेल तऽ अपन कथी कहै छै, अपने सोचली एहिबेर अपने किछु यूनिक बनबै छी। तब खाली बैसल रहली तऽ अपन पेन लऽ कऽ किछु किछु बनबैत रहली, बनबैत रहली। लेकिन जनिते छियै, हमरा ड्रॉइंग करऽ अबै नहि छै एको रत्ती। तऽ कतौसँ मतलब जेना बुझाइ नीक भऽ गेलै आ जहने मतलब सोचि लेली ने कि हँ, वाह, नीक छै, कनिक डिजाइन आरो मिला दै छियै, कि बस भऽ जाइ छै बर्बाद। ताहि दुआरे बेसी आब अपनेसँ कोरकार नहि केलियै। अपन देखली वीडियो सब, अपन डाउनलोड करैके लागऽ लगली। आब एना भऽ जाइ छै ने, जते नीक देखबै ओते मन बढ़ै छै। तऽ हमरा तऽ रङ्गोली बनाबैके एक्साइटमेंट कहबै तऽ हमरा तऽ बहुत रहै, बहुत। हम पहिलेसँ अबीर तबीर कीनऽके शुरू कऽ दै छी, लेकिन एहिबेर तऽ लगभग एम्हरे एम्हरेमे छियै, हँ। एम्हरे उम्हरेमे बिजी छी। आ ताहिमे हमर सबके काज तऽ जखन सबके छुट्टी होइ छै तऽ हमर सबके काज शुरू होइ छै, तेँ नहि कीनऽ सकल छी। लेकिन आइ सोचने छी कि आइ साँझमे निकलबै तऽ कीनते जेबै। अच्छा, अहाँके केना की छै? रङ्गोली अब एना छै कि रङ्गोली जहाँ बनबै छियै, अहाँके 2 घण्टा 3 घण्टा टाइम लै छै बनाबऽमे। पेशेंस चाही बहुते आ पेशेंसके मामलामे हम कनि पाछाँ छी। पेशेंस हमरामे बेसी नहि अइ। तऽ हमर स्टार्टिंग तऽ बहुत नीक होइ छै रङ्गोलीके, लेकिन एंड होइत होइत जेहन एक्सपेक्टेशन रहै छै तेहन नहि अबै छै, तऽ जाहिके कारण। लेकिन मोन तऽ लगैए बनाबैमे बहुत। आ कथी कहै छै बनेबो करै छी एहन, लेकिन जेना रहै छै ने मोबाइल सबमे वीडियो सबमे जे देखै छै रङ्गोलीके, तऽ ओहिमे जेना लगै छै अरे कते इजी छै, तऽ बनि जेतै, बनि जेतै। लेकिन जहन बनाबऽ जाइ छी पता नहि किछु आरा टेढ़ा डिजाइन ओकर किछु आओर रहै छै, हमर किछु आओर बनि कऽ निकलै छै, तऽ से भऽ जाइए। बाँकी हँ, बनाबऽ लए बनाबै छी, रङ्गोली हमहूँ बनबै छी। आ कथी कहै छै ओकर जे अपना सब जे अबीर जे यूज करै छी ओ आ फोनमे जे देखै छी से अबीरमे दुनूमे डिफरेंस रहै छै ने। ओकर सबके अबीर जे रहत अहाँके देखबै कि ओकर जे टेक्सचर रहत एकटा पूरा बाउल जकाँ टेक्सचर रहै छै ओकर सबके। अपन सबके जे अबीर रहै छै चिपकैत रहै छै, तऽ ओ तेहन भऽ जाइ छै, ओहूके कारण हमरा कनि दिक्कत भऽ जाइ छै। लेकिन बादमे देखलियै वीडियो सबमे कि केना ओहि तरीकाके अबीर कयल जाइ छै, तऽ हँ, एक्साइटमेंट तऽ हमरो रहैए। हमहूँ अपन अबीर तबीर सब प्रिपेयर कऽ कऽ रखने छी, आब काल्हि रङ्गोली अच्छा बनेबै। मतलब अहाँ कोन तरीकासँ अपन अबीरके कथी बालूमे मिलबै छी कि चाउरके आटामे कि सूजीमे मिलबै छी? हम आब सबते सब रङ्गके अथी छै, लेकिन हम अहाँके बाउलमे मिलाबै छी, ताकि पहिले एना रहै छै अबीर आ बाउलके दुनूके भिजा कऽ अथी कऽ दू ताकि बाउल जे छै से पूरा कलर भऽ जाय। आ तेना कऽ कऽ रौदमे सुखा देलहुँ, भऽ गेलै, तहन अपन बस भऽ जाइ छै। बाउलसँ एकटा चीज याद आयल, पिछला बेरके कहानी कहै छै। अहाँ अहीं तऽ आइडिया देने रही हमरा जे बालूमे धऽ कऽ अपन घोरि कऽ बनबै छी कहि कऽ। तऽ हम की केने रहियै, हम बहुत रङ्गके अबीर केने रहियै कि जे हम सब कलरके बनेबै। तऽ अपन लोक कमे कमे बालूमे घोरै छै ने, हम की केली एक एक पन्नीमे अते अते अबीर धऽ कऽ घोरि देली पूरा। एते बाउलमे एते अबीर, छोटका पैकेट नहि अबै छै ओ वाला पैकेट दऽ कऽ घोरि लेली। तखन तऽ जखन भिजेने रही तखन तऽ कलर पकड़ि लेलकै। हम कहलियै ठीक छै, नीक छै, सुखा देलियै ओकरा। सुखेलाके बाद किछु कि दैया कलर नहि आयल छै, पूरा सुन सन्नाटा जेना बुझाइ उजरल पुजरल छै तेहन लागि रहल छै। आब की करू, साँझमे देखलियै हम, तब ओही लऽ कऽ बनेलियै। बनेने तऽ जहाँ तक हमरा लागे हम नीके बनेने रहियै, लेकिन ओ जे कलर जे डाउन भऽ गेलै ने से फीका फीका लागल, बहुत फीका लगे देखऽमे। हँ, तऽ ओहोमे होइ छै ने, अपनो सब अबीरो मिला दै छियै तऽ तैयो कनिक रङ्ग फीका भए जाइ छै। तऽ ओहिमे की रहै छै कि अहाँ एक्स्ट्रा फूड कलर जे होइ छै से फूड कलर मिला दै छै, तकर बादमे एक्जैक्ट जे कलर अहाँके चाही डार्क कलर से डार्क कलर आबि जाइ छै। हम अहाँके कहि देलहुँ, आब अहाँ अपन फूड कलर मिलाके एहि बेरके अबीरके सुखायब। जरूर। अच्छा, अहाँ दिवाली पर कविता लिखने है छियै? हँ। सुनेबै? हँ, हम लिखने छी आ हम जरूर सुनायब। हम अहाँ पर छलहुँ कहऽवला पहिले अहाँके जे अहाँ सुनाउ, लेकिन आब अहाँ ओहि दुआरे हम पलटा देलहुँ। अच्छा अच्छा, नहि कोनो बात। तऽ ई हम लिखने छी कि जेना होइ छै ने सब अपन सब विदेश जाइ छै तऽ पाबनि तिहारमे घर नहि आबि आबि सकै छै। जेना हमरे एकटा फ्रेंड छलखिन से 10वींमे तऽ घर आयल रहथिन, लेकिन हुनकर छुट्टी बेसी लम्बा नहि छलनि, तऽ हुनका दिवालीके बेरमे हुनका घर जाय पड़लै। 2-3 दिन पहिले हुनकर फ्लाइट छलनि, ओ चलि गेलखिन। तऽ तेहन होइ छै, आब विदेशमे रहल आदमीके केहन लगैत हेतै दिवालीमे। तऽ बस हम उएह चीज हम समेटयके कोशिश कयने छी। तऽ सब चिड़ै खोता पैसि गेल, सब चिड़ै खोता पैसि गेल, धात्री पात लजा कऽ सटि गेल। साँझ परात परदेसेमे बितेलहुँ, अहू बेरके दिवालीमे हम घर कहाँ गेलहुँ। सब रहितहुँ गप करितहुँ, कनिया सङ्गे घूमऽ जैतहुँ। सब रहितहुँ गप करितहुँ, कनिया सङ्गे घूमऽ जैतहुँ, बौआ लेल कपड़ा किनती, बाबू सने हुक्का लोली भेजतहुँ। लेकिन साँझ परात परदेसेमे बितेलहुँ, अहू बेर दिवालीमे हम घर कहाँ गेलहुँ। भीड़मे छी एतऽ मुदा तैयो सब सुनसान अछि। भीड़मे छी एतऽ मुदा तैयो सब सुनसान अछि। बत्ती बरैए एतौ सबतरि मुदा माटिक दिया बिना सब अन्हार अछि। आइ सब सजेने हैत घर अपन, हमर हमर घर तऽ चारि दिवारिएमे अछि। आइ सब घर सजेने हैत घर अपन, हमर संसार तऽ चारि दिवारिएमे अछि। किछु मीठ किछु तरल बना कऽ हमहूँ खेलहुँ, अहू बेरके दिवालीमे हम घर कहाँ गेलहुँ। अहू बेरके दिवालीमे हम घर कहाँ गेलहुँ। वाह, हमरा तऽ लगै छलै कि 5 मिनटके लेल हमही विदेशमे छी। नहि नहि, आब एना होइ छै ने दिवालीमे अहाँ देखबै जते स्टूडेंटे सब जे छै से घर नहि आबि पबै छै। जेना हमरा काल्हि एकटा दोस्तसँ बात भेल रहए, तऽ कथी कहै छै ओ कहैत रहै जे किछु हमरा फोन केलक कि कथी करै छै। हम कहलियै हम तऽ दिवालीके कथी कहै छै आब तऽ धनतेरस छै, तऽ हम बस शॉपिंग करऽ मम्मी सङ्गे निकलि रहल छी। कहै छै कि जे कते नीक छौ तोरा सबके, हमरा तऽ एतऽ लागिए नहि रहल अइ कि दिवाली। ओ बस नॉर्मल हम पूरा मतलब तैयार भेल रही बाहर जाय लए, एकदम घरके कपड़ामे ओछानि पर सुतल। कहै छै कि हमर सबके छुट्टी तऽ शुरू भऽ गेलै, लेकिन वएह छै, हम घरमे बैसल छी, फोन चला रहल छी, आबिओ नहि सकै छी। 4 दिनके छुट्टीमे कथी हम, ऑब्वियसली बाहर रहै छै तऽ कथी हम 4 दिनके छुट्टी लेल आउ? आ तऽ कनिको हमरा लागिए नहि रहल अइ दिवाली छै। हँ, लोकसब डेकोरेशन केने छै, लेकिन तैयो जे अपन लोक नहि छै ने, तऽ जेना लगबे नहि करैए कि दिवाली छै, तऽ तेहन जकाँ। आ कहलियै कि आब अहाँ करब की? तऽ कहै छै, हम अपने बनायब, अपने खायब। तेहने छै, मन खासे किछु एक्साइटमेंट नहि अइ, तऽ तेहन भऽ जाइ छै। बाँकी से तऽ अहूँ किछु लिखने छियै की? हँ, हम लिखने छियै, लेकिन हम लिखऽसँ पहिले अहाँके एकटा बात, कविताके एकटा पॉइंट पकड़लियै हम, ओ ओहिके बारेमे बात करै छी, तकर बाद। हँ हँ, बिल्कुल बिल्कुल। हुक्का लोलीके बात केलियै। जी जी। हुक्का लोली की होइ छै? हुक्का लोली, अब अखन तऽ देखबै कि हुक्का लोली अगर अहाँ अपना सब कहबै तऽ आदमी दिमागमे इमेज बनबै छै कि कपड़ा जे रहै छै, कपड़ाके मोट जे कनिया बना कऽ। कनिया बना कऽ, ओहिमे ओकरा मटिया तेलमे धऽ कऽ, तकर बादमे ओकरा जरायल जाइ छै हुक्का लोली तकर। लेकिन हम गाम घरमे देखै छियै, गाम घरमे हुक्का लोली अहाँके कथी कहै छै, खरके बनेने रहै छै ने, तकर बादमे ओहिसँ घरे घर ओहिमे ओहिमे बारि कऽ टी तकर आकारमे रहै हँ छै। टी आकारमे रहै छै, तकर बादमे घर सब रूममे ओहिसँ इजोत कयल जाइ छै। तऽ हम तऽ से देखने छी हुक्का लोलीके। हमरो बाकी उहे छै। हम अहाँसँ जानऽ चाहलियै कि अहाँके बुझल अइ कि नहि बुझल। नहि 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 बुझल अइ। ताहिके केना लऽ नहि कऽ बुझल हम रहतै? अपना गाँवमे देखने छियै। गाममे ज्यादातर रहै नहि छियै, लेकिन रहल छी 2-3 साल, तऽ ओहिमे देखने छियै कि जहिया बाबा छलखिन हमर, तऽ ओ खरके मतलब एना कऽ कऽ शेप दऽ कऽ, एना कऽ कऽ हँ, टी शेप बनेने देल छलखिन। छै। हँ, आ ओहिमे एकटा संठीके लकड़ी सेहो देल जाइ छै। आ तऽ ओ पहिले सबसँ बड़का आदमी भऽ जाइ छथिन, घरमे रहै छथिन तऽ। आ एकटा कोनो लाइन कहै छथिन, "लक्ष्मी घर आउ, दरिद्रा बाहर जाउ" हँ कहि हँ कऽ। हँ हँ, लक्ष्मी घर जाउ आ आउ, दरिद्र घरमे बाहर जाउ। देखेलहुँ, आ तकर बाद दलान पर जाकऽ एना एना अपन भजैत रहल। आ ओ सब भाजि लै छथिन, तब जे धिया पुता सबके नंबर अबै छै तब भजैत रहै छै। तऽ हमहूँ भजने रही, बुझलियै? हम ने एकटा फ्राक लगेने रहियै कि अब लगा कऽ अपन फ्राक लगा लेलियै हम। नहि नहि, हँ, नहि, ई दिवाली मे एहन होइ छै, ई बहुत बेर आगि तागि के अथी भऽ जाइ छै, तऽ वएह तऽ नहि, ताहि टाइममे सेफली छोट रहियै ने हम, तहूके लऽ कऽ भेल हेतै। लेकिन ओ चीज हमरा मतलब कहबै तऽ आगि सबसँ खेलयमे कनि बेसी मजा आबैत रहै, तऽ हम अच्छा खेलने ई छी। छै, लेकिन आब देखबै अहाँ कि शहर बाजारमे ई हुक्का लोली नहि भाजै छै लोकसभ। अहाँ देखबै कि बहुत कम लोकसभ हुक्का लोली, तऽ मेन बमे फटक्का सबमे लोक एते अथी एना भऽ होइ छै। गेल छै। देखियौ, ई ज्यादातर जेकर कुलदेवी होइ छै, ओतऽ कयल जाइ छै। लगभग के कुलदेवी गाँवेमे रहै छै। ई मतलब ई तऽ नहि ने छै ने कि हँ, सब दिनसँ आदमी शहरेमे रहि आयल छै। धीरे धीरे गाँवसँ अबैत गेल छै, एतऽ बसाइ सराइ भेल छै। तऽ आब कते आदमी एना होइ छै, हम अहूठमन देखने छियै, जेकर अपन कुलदेवी रहल, चाहे जे अपन सब दिनसँ एहिठमन रहैत आयल, ओ सब अपन करै छथिन, लेकिन लगभग कहबै तऽ नहिए के बराबर करै छथिन। हँ, बाकी अहाँ बहुत पलटाबऽके कोशिश केलहुँ, लेकिन हम अहाँके कविता सुनबे करब, शिवानी जी। हम तऽ एहि कविता सुनाबयके अथीमे नहि छलहुँ हँ, कियाक तऽ एहिके कविता हमर ओतेक खासे नहि भेल। ओना नहि जबरदस्ती कहै लिखलियै। छै, ओना नहि कहल जाइ छै। एना नहि कहल जाइ छै। देखियौ, एना होइ छै ने, साहित्य एक भाव होइ छै। जी जी बिल्कुल। ओ भीतरसँ छलकै छै। आ हम लगभग ई मतलब लिखायल नहि छै, एकरा हम लिखने छियै। अच्छा, काजके प्रेशर होइ छै कहियो कालके। काजके प्रेशर एते बेसी रहै छै कि अहाँके लागत कि चलू, फ्रस्ट्रेट भऽ गेल छी, नहि लिखेतै, नहि लिखेतै, लेकिन तैयो लिखे टा पड़त, तेहन जकाँ तऽ भऽ जाइ उहे छै। भऽ गेल छै। इहे तऽ कहलियै, ई लिखायल नहि छै, एकरा हम लिखने छियै। तऽ हम सुनबै छी जाहि हिसाबसँ अहाँके कहलियै। अहाँ कहलियै मतलब जे विदेशमे छै ओकर। हँ हँ हम लिखने छियै जे जेकर कनिया, मतलब जेकर कनिया कथी, जेकर दुल्हा विदेशमे छै। ओ कनिया अपन लिखने छै, तऽ हम सुनबै छी अहाँके। बाकी हमर सबके स्क्रिप्टेड नहि छलै कि हम ई टॉपिक पर लिखबै। ओहि कोइंसिडेंटली मैच भऽ गेलै कि हम विदेश वाला पर लिखने छी, शिवानी एतऽ वाला के भाव लिखने छथिन। अहू बेर पिया आस लागले रहि गेल, अहू बेर पिया आस लागले रहि गेल, आबि जाउ पिया लिखल ई पत्र राखले रहि गेल। नहि जानि कोन जन्म के पाप घेर रहल अछि, नहि जानि कोन जन्म के पाप घेर रहल अछि, ई गरीबी जीवन रहि रहि कऽ पेर रहल अछि। नहि एलखिन बाबू कहि धिया पुता सब लोहछि रहल अछि, नहि एलखिन बाबू कहि धिया पुता सब लोहछि रहल अछि, हमरो हृदयमे पिया ई बिरहक आगि धधकि रहल अछि। दीपसँ घर आँगन सबके देखियौ भेल छै इजोर, दीपसँ दीप दीपसँ घर आँगन सबके देखियौ भेल छै इजोर, कहि दीपावलीमे आयब सजनी, तऽ फेर कहू किया नहि एलियै यौ नवल किशोर। ई बहुत लगभग सुन्दर। अपन बहुतो लोक सब कहैत रहै छथिन ने जे विदेशमे रहै छथिन, तऽ नहि, एहि बेर तऽ हम एबे करब, एबे करब, तेहन टाइपमे अपन घरवालीके कहने रहथिन कि हम आयब, लेकिन नहि आबऽ सकलखिन, ताहिके लऽ कऽ। अच्छा, एकटा चीजमे हम अपना आपके कही तऽ हम बहुत लकी बुझै छी कि सब बेर फेस्टिवलमे हम अपन पूरा फैमिलीके साथ रहै छी। हमर मम्मी, पापाजी, भाइजी, दीदी जे जते छी, हमसब सब इकट्ठा रहै छी। लेकिन वएह अब होइ छै ने, जकरा पर बीतै छै सएह बुझै छै। अब लेकिन आब जकरा पर ई चीज बीतै छै तऽ कतहु ने कतहु पक्का अहाँके कवितासँ रिलेट करबे टा करतै कि कते कते बेसी मतलब एना होइ छै ने कि एहन एहन फेस्टिवलमे अहाँ सबके घरके एको आदमी केओ नहि रहल तऽ लागल पूरा घर सुनसान अइ, एको आदमीके बिना पूरा। तऽ बाँकी अहाँके घरमे दिवालीमे सब रहै छथिन कि नहि रहै छथिन? दिवालीमे कथी कहबै, पिछला साल तऽ हम तऽ अपन दिवाली कानि कऽ मनेने रही। एना किया? हम तऽ स्टोरी जानऽ चाहब एहिके पाछाके। दिवालीमे पिछला साल हम आ हमर मम्मी मात्र रहियै घरमे। दीदी तऽ बुझबे करै छियै, बियाह भऽ गेल, बियाह तऽ भऽ गेलै, सासुर सासुर चलि चलि गेलखिन। गेल। हँ हँ। भाईजी रहबे नहि करथिन आ पप्पा पूजा कराबऽ चलि गेलखिन। ओ। भाय सेहो गामे गेल रहै, ओतऽ ओ नहि कहली उपभाजा हँ पड़ै हँ छै, हँ तऽ ओतऽ चलि गेलखिन, चलि गेल रहै, तऽ हम मम्मी मात्र रहियै। एते नहि नीक लागै दिवालीमे। हम कहबै तऽ पिछलो साल हम दिवालीमे फटक्का छुरछुरी सब कीन कऽ रखने छलियै, लेकिन भजलियै नहि। तऽ अहू बेर अच्छा, तेहने अहाँके हम छै। पिछला सालके शिवानी एकटा वीडियो देखने रहौं जाहिमे अहाँ आ अहाँके दीदी दुनू गोटा वीडियो कॉल पर रहियै, बहुत भावुक रही। हँ, उहे रहै, मतलब फोन केने रहियै हँ हँ तऽ अचानक मतलब होइ छै ने, जेना देखलियै बस आँखिमे नोर भरि गेलै जे हँ नहि अच्छा, ओ छै। पहिल दिवाली रहै अहाँके जहाँ दीदी बिना सेलिब्रेट केने रहौ। हँ। हँ हँ। तऽ ताहिके लऽ कऽ अहू बेर तेहने हेतै, लेकिन होइ छै ने धीरे धीरे आदत पड़ि हँ, जाइ धीरे छै। धीरे तऽ आदत भऽ जाइ अहू बेर छै। तेहने हम आ मम्मी मात्रे रहबै। चलो, ठीके छै, नहि कोनो अहाँ सबके ठीक यऽ, अहाँके दीदीके लगेमे बियाह भेल यऽ, हँ, अपन हमसब आरामसँ तऽ दौड़ कऽ चलि अबै छथिन, लेकिन हमर दीदीके तऽ दूर छै तऽ नहि आबि सकै छी। बाँकी हमर भाइजी तऽ बाहर रहै छथिन, लेकिन दिवालीमे भाइजी एबे करै छथिन। मम्मी फेस्टिवलके सीजनमे ठीक छै अहाँ कतहु रहू, लेकिन दसमी दिवालीमे अहाँके घरेमे रहऽके तऽ मम्मीके से रहै छै, तऽ भाइजी अबै छथिन। अहू बेर आब भऽ गेलै 4-5 दिन पहिले भाइजीके। दसमीमे एहि बेर नहि आयल छलखिन हेँ भाइजी, लेकिन दिवालीमे एलखिन हेँ तऽ एक्साइटमेंट छै, फोटो शूट करेबै भाइजीसँ, सेहो छै एक्साइटमेंट। बाँकी अच्छा, दिवालीके अहाँके कपड़ा लत्ता सब किना गेलै? हमर कहिया किनेलै, किना कऽ राखल छै, बस ओकरा फिटिंग करऽ के छै। तऽ आब कहिया करेबै? काल्हि तऽ दिवाली छै। देखियौ ने, आब कथी कहू, जेहने खोजला हो कुटुम्ब तेहने पहिला हो कुटुम्ब वाला नहि छलै? हँ हँ हँ। मतलब हम जहिया फ्री रहै छलियै तहने सोचै छलियै कि हमरा एहन काज भेट जाय, एहन काज भेट जाय कि हमरा कखनो फुर्सते नहि भेटै, तेहने काज भेट गेलियै। आब ओ ओतऽसँ जाइ छी तऽ थाकल रहै छी, तऽ मशीन पर बैसऽके नहि मन करैत रहै। अच्छा, अहाँ सिलाई कढ़ाई सेहो जनै छी शिवानी? नहि, अहाँके तऽ बुझले नहि। नहि नहि, हँ, बुझल नहि। हम अहाँ कहि रहल छी, अहाँ तऽ सिलाई कढ़ाई सेहो जनै छी शिवानी जी। हँ, कनि मनि तऽ जनै छियै, ओतबो नीक जकाँ तऽ नहि जनै छियै, हँ, लेकिन एते छै कि अपन काज कऽ सकै छियै। देखू, शिवानी सर्वगुण सम्पन्न छथिन। शिवानी घरोके काज सम्हारि सकै छथिन, सिलाई कढ़ाई कऽ सकै छथिन। हँ, लेकिन एकटा चीज नहि अबै हमरा। कथी नहि अबै? ड्रॉइंग करऽ नहि अबै। अच्छा, नहि हो तऽ नहि हम कोनो बात। रंगोली सेहो बना लैते। अहाँके हम स्केच सब देखैत रहै छी, अहाँ रियल मे सेहो आदमी के फेस बना सकै छियै। हँ, लेकिन ई होइ छै ने, मतलब स्कूल टाइममे रहियै तऽ तहिया टाइम रहै छलै तऽ बनबै छलै। आब ई सब अहाँके प्रैक्टिसके चीज होइ छै, प्रैक्टिस छूटि गेलै तऽ कनि दिक्कत होइ छै। लेकिन हँ, बना लै छियै, एखनो बना लै छियै, तेहन नहि छै, हल्का फुल्का आर्ट कऽ लै छियै। अच्छा शिवानी, अच्छा, दिवालीमे के की की सब अहाँके घरमे बनैए सबसँ बेसी? तऽ खेनाइयोके पाछा अहाँके तऽ नहि, लेकिन हम पिछलो बेर कहने छी कि हम बहुत बड़का फूडी छी। हमरा खाना बहुत, हम खाना पीनाके, ओहिमे स्पेशली अहाँके जे अपन मिथिलाके खाना पीना छै, ओकर हम कनि बेसी शौकीन, सीखोमे आ खाओमे हमरा कनि बेसी अथी रहै। तऽ अहाँके घरमे दिवालीमे की की बनै? अहाँके की की बनाबऽ अबैए? हमरा तऽ लगभग कहबै, कहल एक बेर कहनहु छी, एक बेर आरो कहि दै छी, माछ मांस छोड़ि कऽ लगभग हम सब चीज बना सकै छी, आ पूरी ठोकनाइ छोड़ि कऽ। पूरी नहि ठोकाइत रहै। आ बाँकी ओहि दिन तऽ हमरा घरमे भात, दालि, तरुआ, पनीरके सब्जी बनै छै। हँ हँ आ हमर फेवरेट खीर तऽ हम बनेबे करै छियै। अहाँ की सब बनबै छियै? हमरो घरमे तऽ वएह, ओहि दिन तऽ भात, दालि, तरुआ सब रहबे करल। तरुएमे अहाँके तिलकोरके तरुआ हमर घरमे कम्पलसरी बनबे करै छै ओहिके ओ दिन। तऽ लगभग बनै छै। ओहिमे आरो अथी बड़ बनल, ओहि ओहि दिन बड़ बनै छै। अहाँके बड़ बनाबऽ अबै शिवानी? बड़, हँ, मतलब बना लै छियै, लेकिन ओ कहबै ओतबो नीक बना लै छियै से नहि होइ छै। हँ, हमरा हमर मम्मीके हाथके बड़ जे छै, हमर कहै छै ने, बड़ सभक हाथके नहि बनै छै। तिलकोरोके तरुआमे रहै छै कि जकर मोन साफ रहै छै तकरे तिलकोरके तिलकोरमे पिठार पकड़ै छै, तेहनो कहावत सब छै। तऽ हमरा मम्मी जेहन जे बड़ बनबै छै ओहन तऽ नहि अबैए हमरा बनाबऽ। आ ओहन हमसभ ट्राइयो नहि हम बेसी बेर केने छी, हम एके बेर बनेने छी, लेकिन परफेक्ट जे रहै छै ने, तऽ क्रिस्पी जे बनै छै पूरा, ओहन नहि बनैए। लेकिन हँ, ओहो बनायल छै, प्रोसेस ओकरो बुझल अइ हमरा केना बन बनै छै। आरो बड़ी बनाबऽ अबैए शिवानी अहाँके? बड़ी लगभग बहुते के हाथसँ नहि उजियाइ छै। नहि उजियाइ छै? अहाँके हाथसँ उजियाइ कि नहि उजियाइ छै? लोटामे से बाहर नहि अबैत रहै छै, लोटेमे खसि पड़ै छै। नहि तऽ बेसी काले फेटऽ पड़ै छै। बाँकी बड़ी हमहूँ कहियो बनेने नहि रहियै, प्रोसेस हमरा बुझल रहए केना बनै छै। अहाँके एहि एहि बीचमे कथी किछु तऽ, हँ, हमर मम्मी रहथिन बाहरसँ आयल कतहु तीर्थसँ कऽ कऽ, कहै छै ने तीर्थसँ अबै छै तऽ लोक बड़ी भात खुअबै छै कहि कऽ, आ माछ भात खुएलक, बड़ी भात खुएलक, तऽ हम ओहीमे रहियै, हम बड़ी बनेने रहियै। पहिल बेर बड़ी बनेने रहियै, हमरा अपने डर लागै कि बनतै कि नहि बनतै। मतलब कैलाकि प्रोसेस बुझल रहै केना बनै छै, लेकिन कहियो बनेने रहि नहि रहियै। लेकिन जहन बनेलियै, हमर एक्सपेक्टेशनसँ बहुत नीक बड़ी बनल रहै आ मम्मियो तारीफ केने रहै बड़ीके। आ जहन खाना पीनामे जहन मम्मीके हाथसँ अप्रूवल भेट गेल, मम्मीके मुँहसँ कि चलू अहाँ ई चीज बना लेने छी, बनि जाइ अहाँ, तऽ मतलब बुझू अहाँ ओतऽ अहाँ ओ चीज सीख लेने छी। कियाकि बहुते एहन चीज छै जे हमरा लगै कि हँ हम बना लै छी, लेकिन मम्मीके नजरमे चीज परफेक्ट नहि छै कि नहि, अहाँके नहि अबैए एखन तक बनाबऽ। नहि, हमरा घरमे मतलब ई नहि छै कि हँ बनाबही पड़तै। अपन इच्छा है तऽ बनाउ, नहि तऽ नहि कोनो बात नहि, गारि बात सुनि लै छी, अपन चुपचाप बैस रहै छी। ओ तऽ छैहे। ई तऽ नहि छी कि हँ आरामसँ अपन बैसल रहू। अच्छा, ई मतलब सर सफाइके अथीसँ हम एकटा अपन पप्पासँ बात पुछने रहियै कि पप्पा, मतलब दिवालीमे सर सफाइ किया कयल जाइ छै? तऽ पप्पा हमरा एकटा बात कहने रहथिन, हमरा बहुत नीक लागल रहै। दिवालीमे नहि, सर सफाइ दिया नहि, हम दीप दिया पुछने रहियै। अच्छा, जे मतलब हँ, ओ तऽ एकटा कारण ओ भेलै जे मतलब रामजीके अभिषेक भेलै, रामजीके आगमनमे अपन सब आदमी दीप जरेलकै। तऽ कहल जाइ छै कि मतलब दिवालीमे पहिले अहाँके दीपमे तिलके तेल दै छलै। तऽ तिलके तेलसँ जे धाह अबै छै ने, ओ जे दीप जरैत रहै छै, ओहिसँ पहिले कीड़ा सब मरि जाइ छलै। तऽ सौँसे जरल ने, तऽ लगभग पप्पा कहै छलखिन हमरा सबके समय कालमे ओ जे दीपसँ लगभग दिवाली टाइममे सबटा कीड़ा सब मरि जाइ छलै, साल भरिके कीड़ा सब मरि जाइ छलै। लेकिन आब तऽ ई लाइट सब आबऽ लगलै, तिलके तेल तऽ जनिते छियै आब कते महग कते महग भऽ गेल छै। हँ हँ, सेहो भऽ गेल छै। आ तकर बाद सबसँ बेसी तऽ लाइटके लाइट जराउ, ई करू, ओ करू। सबसँ बेसी तऽ आब जते लोक अपना बियाहमे सजबैत हेतै ने कोनो घरके, हमरा तऽ लगैए ओहिसँ बेसी दिवालीमे लोक लोक अपन हँ घरके सजाबोके चाही, आब छैहे ओहन। आ दिवालीमे अहाँ देखबै कि अहाँ रातिमे घरसँ निकलू तऽ किछु अलगे दुनिया देखल रहै छै, जेना किछु अलगे जगह आबि गेल छै तहन, कि सबके घरमे लाइट रहै छै, सब तेर दीप बरैत रहल, इम्हर फटक्का फोड़ै, सब तैयार छै, जेना लगै छै कि सब आदमी एकेटा कोनो पार्टीमे जा रहल छै, तहिना सब रहै छै तैयार भेल। अच्छा, ओ जे लाइट जे जरैत रहै छै, चाहे अपन लाइटसँ लोक सजेलक, अहाँके ओ नीक लगैए कि मतलब डिबिया, पहिले डिबिया होइ छलै ने, डिबिया चाहे दीपसँ ओ सजायल नीक लगैए? नहि नहि, देखियौ, लाइट जे कलरफुल लाइट सब जे रहै छै, ओ तऽ अहाँके घरके बाहर नीक लगबे करै छै, ओ तऽ कोनो अथी नहि छै। लेकिन दीपके जे दीप जे छै, ओकरो अपन अलगे सुन्दरता कही से छै। तऽ हमर घरमे एखनो तक डिबिये बारल जाइ छै। डिबिये हमर घरमे एखनो जे बत्ती बना कऽ जे पहिले दै छै, दवाइके डिब्बामे बत्ती बना कऽ जे रखै छै, हँ, हमरो एखन हमरो घरमे सएह होइ छै। लेकिन कही तऽ हम दुनूमे से कोनो चीजके ई नहि कहब कि चलू ई बेसी नीक, ई बेसी नीक। हमरा जेना लगै कि दुनूके जे साथके कॉम्बिनेशन छै ने, ओ हमरा बेसी नीक लगैए, कि लाइटो सुन्दर लगै छै आ डिबियो, दुनू साथमे बेसी सुन्दर लगै छै। अच्छा, डिबियाके प्रोसेस की होइ छै से पता है? मतलब केना बनायल जाइ छै, चाहे कथी धऽ कऽ बनै छै से? हँ, बत्ती सूती कपड़ाके मम्मीके देखै छियै, ठेहुन पर धऽ कऽ ओकरा बत्ती बनेलक, पातर अथी केलक। टेमी कहै छै अपना सबके। हँ हँ, टेमी कहै छै। आ बाजू। हँ, तकर बादमे कथी कहै छै, दवाइके शीशी जे छै, ओहिमे ऊपरसँ छेद कयल जाइ छै। तऽ ओहिमे मेनली शीशावला जे डिब्बा रहै छै, तकरा यूज कयल जाइ छै, कियाकि प्लास्टिकवलाके बरकऽके डर रहै छै। तकर बादमे ओहिमे मटिया तेल भरलक आ तकर बादमे ओकरा जरायल जाइ छै। इएह तऽ प्रोसेस छै। पहिले लगभग हमहूँ सब डिबिया बनेने छियै। हमरो गाम पर रहियै तऽ दाइ सबके देखियै, दवाइ सब जे खाथिन ने, तऽ अपन कोनो डिब्बा फेक छै ने, फेका रहल छै ने, के उठा कऽ रख ने, दिवालीमे काज देतै ओ डिबिया बनाबऽमे, जमा कऽ कऽ के जमा कऽ कऽ रखने, एते एते डिब्बा रहै छलै। हँ। के एते एते, आ सबमे भूर कऽ कऽ अपन टेमी बनेलहुँ। हमहूँ दाइएसँ सिखने छियै, आ ज्यादातर तऽ हमर घरमे सब तऽ पंडिये जी छथिन, तऽ कपड़ा सब अबिते रहै छै। हँ हँ तऽ अपन एक रंगा कपड़ा सबके टेमी सब बना कऽ, हमरा सब उजियाइ नहि छलै कि लोक एहिपर धऽ कऽ बनबै छै ने। हँ हँ हम बना रहल छी, बना रहल छी, लागै छै रोटी बेलै छी, ओना थोड़ी होइ छै। पहिले ओकरा कपड़ाके पूरा अथी कर, तकर बाद कनिक मोड़, तकर बाद पूरा धऽ के एना मोड़ै छै। तऽ ओना कऽ कऽ सिखने छियै हम। लेकिन लगभग ओहो देखै छियै आब डिबियावला प्रोसेस कमे भेल जाइ छै। आब या तऽ लोक लाइट लगेलक, या तऽ ओ जे कथी कहै छै दीप जे बनै छै से। अच्छा, दीप बनऽसँ बात आयल, कुम्हारके बारेमे बुझल अहाँके? कुम्हारके हम कथी कहै छै, एहिना दिवालीके अथीमे गेल रहौँ, शॉपिंगमे गेल रहौँ, तऽ हम देखलियै कि एकटा लेडीज रहथिन जे दीप लऽ कऽ बैसल रहथिन, आ बेसी सेल्स नहि रहनि हुनकर, मतलब बेसी लोकसभ कीनऽ नहि आबि रहल अइ, कीनऽवला रहबे करै, लोकसभ रहबे करै कीनऽ लए, तऽ ओ लऽ कऽ बैसल रहथिन। तऽ हुनकेसँ अहिना भेल तऽ पुछलियै कि जे की केना बिक्री भऽ रहल अइ चाची कहि कऽ, तऽ कहै छथिन कि कहाँ होइ छै आब, आब लोकसभ हमरा मतलब दुःख लागल हुनकर, बस एतबे जे कहलखिन हँ कहाँ होइ छै आब, ततबेमे हमरा कनिक अथी लागल हुनकर बातसँ कि कहै छै आब तऽ लोकसभ ई रङ्ग बिरङ्गके भुकभुकिया बारऽ लगलै, एहि सभमे लागि गेलै, तब ईसभ तऽ कहाँ कनि मनि लोक लेलक, बेसीसँ बेसी 100 टा लेलक, आब भऽ गेलै। आब तऽ लोकसभके एक आध टा कतहु बारऽके रहल, जेना पहिले जकाँ कहाँ लोक भरि घर माटिके दिया बनबै छै। ताहिपर तऽ हम कहलियै तऽ अहाँ सबके ई सबटा बिका जायत? कहै छै कि हमसब बौआ कमे आब बनेबे करै छी, आब बेसी बनेबो नहि करै छी, बुझले बात अइ बिकेबे नहि करैया। आब कहै छलखिन जे आब भऽ सकै आब कि अगिला बेरसँ बनेबो नहि करब, कैला कि जते हमरा सबके मेहनत लगैया तते नहि अथी होइया। तऽ सएह छै। बाकी अहाँ रिपोर्टिंग करऽ गेल छलियै कि नहि गेल छलियै? नहि, हम तऽ नहि गेल छलियै, लेकिन हमर सबके सम्पादक सुजीत झा छथिन, ओ गेल छलखिन हँ, तऽ हुनकर वीडियोमे हम देखलियै कुम्हार सबसँ बातचीत केलखिन। तऽ लगभग अहाँके हुनकर सबके कहनाम अनुसार जाहि हिसाबसँ पहिलेके मार्केटिंग छलै, अखनमे तऽ बुझबे करै छियै बहुत डाउन भेल छै। हँ हँ बहुत। लगभग पहिले अहाँके अथी सब दीप सब सेहो सस्ता भेटै छलै, आब महग भेटै छै। अपना सब कहै छै ने बाप रे कते महग दै छै, लेकिन जखन जे मतलब ककरो बारेमे बुझबै कि केना कऽ बनबै छै, कते लगानी लगै छै, ओहि हिसाबसँ लागत कि हँ मतलब सस्ता छै। अखनो 2 रुपैए एकटा दीप दै छै। तऽ हम ओहिमे देखने रहियै कि ओसब बतियेने रहथिन, तऽ ओहिठमन कहने रहै कि लगभग आब बहुतो जे एहि पेशामे लागल छै, दीप बनाबऽवला चाहे मूर्तिए बनाबऽवला होइ, छोड़ि रहल छै। आब सब धीरे धीरे अपन आगू विदेश जा रहल छै, चाहे अपन पढ़ाइ लिखाइमे लागि गेल छै, ओहि हिसाबसँ कैलाकि आब पहिले जकाँ चलतिए नहि रहि गेल छै। आब जेकर जे पेशा छै, यदि ओ चलबे नहि करतै तऽ आदमी ओहिमे लगतै कैला? सेहो बात छै, कैला करतै? कैला करतै? आब ओ माटि लगै छै, मेहनत लगै छै ओहिमे, ओहि हिसाबसँ यदि हमरा इनकम नहि भेल तऽ ओ तऽ हमर नुकसानी भेलै ने। जी जी, बिल्कुल। ताहिके लऽ कऽ मतलब हम ओ सुनने रही, हमरो बड़ा दुख लागल। आब अपना सब कहै छी कि हँ कते महग छै, लेकिन ककरो बारेमे जनबै, ककरो बारेमे बुझबै हँ तऽ पता चलै छै कि हँ। तहिना आब कथी कहै छै, चंगेरा सब जे बनै छै, ओहो सब आब धीरे धीरे कम भऽ रहल छै। हम एकटा कथी कहै छै रिपोर्टिंगेमे देखने रहियै कि रिपोर्टिंग करऽ गेल रहथिन, तऽ डोमो सबके मुँहसँ सुनने रहियै कि आब चंगेरा सब नहि बिकाइ छै, आब लोक पित्तलके बर्तन सब कीन लेलक जे सालो साल टिकत। हँ चंगेरा तऽ साले साले कीनऽ पड़ै छै ने, खराब भऽ जाइ छै। ओहि सबके लऽ कऽ धीरे धीरे मतलब जते चीज सब जे सब प्रमुख छलै मिथिलाके, चाहे दोसरो दोसरो ठामके, तऽ से सब धीरे धीरे आब कम भेल जाइ छै। इहे मतलब अपन सब बढ़ि रहल छै, आब एहन चीज कीनी कि टिकाउ रहै, ई सोचि कऽ। आ चंगेरा तऽ लगभग अहाँके आब किनबै हम तऽ एहिबेर किनबै तऽ पिछला बेर तऽ खराब हेबे करतै, आ ऊपरसँ महग भऽ गेल छै पहिलेके तुलनामे। आब हम सुनने रही कि एकटा बाँस 100 रुपये दै छै। आ जेकि एकटा बाँसमे से डाला निकलबो नहि करतै। अच्छा, से हमरा नहि बुझल प्रोसेस हमरा। हम देखने छी बनबैत, प्राय एना एना कऽ बनबैत रहै छै। जहाँ तक हमरा लगैए, हम अपना अन्दाजे हिसाबसँ कहि रहल छी, एकटा बाँसमे सँ डाला शायदे निकलि सकैए। तऽ ओहि हिसाबसँ अहाँके बुझू जखन 100 के बाँसे भऽ गेलै, तकर बादसँ ढो कऽ लोक अनै छै, तकर बादसँ मेहनत लगै छै, तऽ ओहि हिसाबसँ हम लोक अपन कनि बेसिए कऽ कऽ बेचलक, तऽ हमरा नहि लगैए कि हँ बेसी छै कहि कऽ। लेकिन तैयो लोकसभ कहलक बाप रे दिने दिने महग भेल जाइ छै, ताहि दुआरे एहन चीज केना नहि कीनब जे साल भरि टिकत, ओ सोचि कऽ। लेकिन शुद्धता कहबै तऽ एहिमे होइ छै। हँ हँ बाकी आब दिवालीके बाद आरो अथी सब छै, भाइ टीका होतै, अहूसँ बेसी भाइ टीका नहि, भरदुतिया। भरदुतिया होतै, बिल्कुल भरदुतिया होतै। आ ओहूसँ बेसी जकरा पूरा मिथिलाञ्चलके जे पर्वके इन्तजार रहै छै छठि होतै, तऽ ओहिके लेल सेहो आब देखबै कि दिवाली बीतलाके बादे छठिओके तैयारी शुरुए भऽ जेतै, सामान सब किनाइ। लेकिन छठिके विषयमे अखन अपना सबके बात नहि करऽके छै। छठिके लेल एकटा मतलब अलगे प्रसंगे राखैके छै कि ओहिमे छठि बाहर किछो कहीके नहि छै। अच्छा अच्छा, बस बिल्कुल छठिके समेटऽके छै। हम छठिके लेल पता एकटा कवितो लिख कऽ रखने छी। अच्छा, लेकिन अखन नहि सुनाबू। अखन नहि छठि सुनाबू, हँ, छठिके ओ छठिमे राखऽ देब। तऽ हमरा लगैए आइके बातचीत तऽ भेलै, आब बातचीत आब आइके एहिठाम विश्राम देबऽके हँ, चाही। लगभग आब अहूँ सबके दिवालीके बहुत बहुत शुभकामना, प्रियम के सेहो बहुत शुभकामना। अहूँके दिवाली बहुत में बहुत शुभकामना। दिवाली में भोज भात करू, तरुआ बघरुआ बनाउ, हमरा बजाउ, कैमरामैन के बजाउ, नहि होइए तऽ हमर सबके मॉडल खबर के सम्पूर्ण टीम के सेहो अहाँ बजा सकै छी, ओहिमे केओ दुख नहि मानत, हमसब जखने बजायब तखने चलि आयब। आ रंगोली बनाउ, अपन झिली मिली लगाउ, दीप सब पूरा इजोत करू। एते कहैत प्रणाम। प्रणाम।